हमारे इस channel DJ Balkrishna production house को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें, ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। और हमर मोछ वाला जे बाबा छलखिन जे चलि गेलखिन एखन, जे उम्हरसँ आयल छलखिन शगुन चढ़बैके लेल, हुनका हम कनी काल पहिले जाकऽ भेंट केने रहियै। हुनका कहलनि बाबा एहि उमरमे सेहतके की राज, एहन जे हरियाल भरियाल छियै से ओकर की राज। ताहि पर बाबा हमरा कहै छथिन, देखियौ कहै छथिन मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर मिनटे मिनटे जर जलपान होइए। आ आगाँ अहाँ सबके लाइन बुझल छै, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। एक बेर जोरदार ताली हेबाक चाही भैया। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर मिनटे मिनटे जोर जलपान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। क्या बात है भैया? छटकी साड़ी रस में प्याली, आय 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 हाय, छटकी साड़ी रस में प्याली, खूबे रस पिया पइए, हर की हरदम आचर लोको मुँह पर लहर पइए। आ आ आ आ आ आय हाय, हर की साड़ी रस में प्याली, खूबे रस पिया पइए, हर की हरदम आचर लोको मुँह पर लहर पइए। बाबा के जे ई राज छनि से देखी कहै छनि, कते सुंदर कहै छै। तऽ छोटकी साली रस के प्याली, खूबे रस पियाबैये, आ बड़की हरदम आचर लऽ कऽ मुँहे पर लहराबैये। आ राजू खेलौं, राजू को अभी काजू की जरूरत है। तऽ हमरो पाकल मोछ अब जुबान होइए, बाबा हमरो पाकल मोछ अब जुबान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। क्या बात है, बहुत बढ़िया। मैंने तुझको दिल दे दिया, मैंने तुझको दिल दे दिया। गरम कचौरी नरम पकौड़ी, आय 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 आय, गरम कचौरी नरम पकौड़ी और मीठ कबाब ये मलिता खाते खाते रोज लग जवाबी। गरम कचौड़ी गरम कचौड़ी और मीठ कबाब ये मलिता खाते खाते लिभरो जलक जवाबी। आ जखन लीवर जवाब दऽ दै छै खाइत खाइत, तऽ देखियौ गरम कचौड़ी नरम पकौड़ी औरो मीट कबाब यौ, आ घी मलिदा खाइते खाइते लीवरो देलक जवाब यौ। जखन आदमी के लीवर जवाब दऽ दै छै सर, बेसी पहुनाइ करै छै तऽ की कहै छै, आय रे ना हो हो। सुख के सब साथी दुख में न को, सुख के सब साथी दुख में न को, मेरे राम तेरा नाम मेरा राम एक साचा पूजा न को। जखन आदमी के लिखबर जवाब दे छै दीपक भाई, तो एके गो सुख के सब साथी दुख में न कोई, मेरा राम मेरा राम। तो तही पर की कहै छै, गरम कचौड़ी नरम पकौड़ी और मीट कबाबियो, घी मलिदा खाते खाते लिभरो देलक जवाबियो। तो बाबा लास्ट में कहियो कहियो धोतिए में है हो, तो कहियो कहियो धोतिए में मैदान होइए। कहे वाला बात नहीं छै कि ओकर बावजूद कवि जी कहलखिन कहियो कहियो धोतिए में मैदान होइए, हमरा सासुर में मिनटे जर जलपान होइए। हमरा सासुर में बड़ा मानदान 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 होइए। हमरा सासुर में बड़ा मानदान।